मोने नहि लगैया, की करू? आइडिया, कंप्यूटर पर गेम खेल लै छी, मजा आबि जेतै। मंगला बुधना दुनू ऑनलाइन छै। की हाल छौ रे बुधना? एकदम ठीक छै रे मंगला। हमहूँ ऑनलाइन छियो रे। आइ अपना सब जमि कऽ गेम खेलब। आइ तऽ हिला देबै। खेल खेल, मजा आबि जेतै। घेर लेलियो रे बुधना। एम्हर से हमहूँ टाइट कर लियो, आब कतऽ भगमा रे? ई दुनू तऽ घेर लेलक, एके कमांड में पासा पलट देबो। हे देखी, हा हा, बच गेलियो। ई बुधना तऽ जाल से निकल गेलो रे रबिया। ई कार कौआ बड़ चलाक छौ। औरो दबाई छै रे बुधना, अखने पदा पदा भरेबो। हा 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 हा। आब तऽ एके स्टेप में गेम ओवर। आइ तऽ हम ई गेम जीत के रहबै। हा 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 हा। बुधना, बुधना छियै रे, रे कतऽ गेलै रे? एहि गेम में बाबू के आवाज कतऽ से आबि गेलै? बाबू के आवाज नहि, बाबू आबि गेलै रे छोड़ा। ई तऽ सचो के बाबू आबि गेलै। की बात छै हौ बाबू, एना किया फक्सियर काटै छ? रे तोरा हम एते काल से सोर पारै छियौ आ तू एतऽ गेम खेले में लागल छे। आइ सबके हरा देबै, बड़का गेमर बनबै हम। गेमर बनी है बाद में, हम कनी मनीगाछी से अबै छी, बुझलही? तो जा ना, हमरा किया डिस्टर्ब करै छ? रे तू कनी काल होटल पर चलि जो। तू कते काल में वापस एबा से पहिले कहि दे, हमरा गेम छूटि जायत। 11 बजे से पहिले आबि जेबौ। अच्छा ठीक छै। रबिया मंगला के सेहो बजा ली हैं, मन लगैत रहतौ। ओके मैं बाबू। रो रबिया, आब गेम ओवर। किया डर भऽ गेलौ? उल्ली ढललकौ। बाबू के होटल पर जाय के छै, तू सब ओतहिये आ। ठीक छै। हे बुधना, आइ बाबू नहि छौ दुकान पर? बाबू मनीगाछी गेल छै। मनीगाछी गेल छौ? रो बहुत दिन भऽ गेल नीक भोजन केला, सोचलहुँ तोरे होटल में खा लेब। आब नहि छौ बाबू तऽ जाइ छी कोनो दोसरे होटल में खा लेब। यो पहलवान कक्का, एहिमे दोसर होटल जाइके कोन काज? रौ रबिया, आइ तूहू एतै छें? हाँ यो पहलवान कक्का, आइ भोजन बनेनाइ आ सबके खुएनाइ हमरे सबके काज छै। तखन मंगलो तऽ एतै हेतौ। हाँ हाँ, थारी लोटा धोइ छै। यौ पहलवान कक्का, ठाढ़े ठाढ़े भोजन करब, पहिले बैठ जाउ ना। ठीक बात, पहिले बैस जाइ छी। ले बैठ गेलियो छौड़ा सब। सबटा बर्तन बासन माजि देलियै। तूहू एतै छै रे मंगला? हौ पहलवान कक्का, तोरा हँसी किया लगै छ? हँसी लगैया एहि दुआरे जे तोरा सबके भोजन बनबऽ तऽ अबै नहि छौ। भोजन तऽ अलबत्ते बनेने हेमे। हैया रो रबिया, कनी पहलवान कक्का के बता दही न, अपना सब केहन स्वादिष्ट भोजन बनबै छियै। स्वादिष्ट भोजन? हौ पहलवान कक्का, हम सब भोजन बनबै में एक्सपर्ट छियै। की रे रबिया? हाँ यौ पहलवान कक्का, बुधना ठीके कहैया। आँय रौ, तू सब भोजन बनेनाइ सिखलही कतऽ? स्कूल में, और कतऽ? रौ स्कूल में तू सब पढ़ऽ जाइ छही कि भनसा करऽ? एकटा बात बताउ, मास्टर साहब के बहाली किया भेल छै? धिया पुता के पढ़बै ले। आ सबटा मास्टर साहब के भनसिया बना के रखि देलकै सरकार। चाउर दालि आ नून तेल के हिसाब में भरि दिन ओझरायल रहै छथिन मास्टर साहब। आइ बड़ मूड में छह रबिया तू, बात में दम छौ। सबटा मास्टर साहब के भनसिया बना के रखि देलकै सरकार। हाँ हाँ। एगो मास्टर साहब अधन चढ़बै छथिन, अच्छा, अच्छा। एगो दालि रहै छथिन, एगो तरकारी कटै छथिन, कट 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 कट। हुनके सबसे हमहूँ सब भानस करे के टेक्निक सीख लेलहुँ। तोरा हिसाब से सरकार के की करबाक चाही? मास्टर साहब सबके गैर शैक्षणिक कार्य सँ मुक्त कऽ देबाक चाही। जनगणना, पशु गणना, वोटर आईडी सुधार इत्यादि काज ले अलग से कर्मचारी बहाल करबाक चाही। ठीक ठीक। यौ मास्टरो साहब मनुखे छथिन, कोनो अलादीन के चिराग नहि जे दिन राति रगड़ैत रहू। तोहर गप तऽ एकदम उचित छौ। आब भोजन करा, की सब छौ भोजन में? रे बुदना, मेन्यू बता दी कक्का के। बता दै छियै की खेबा हो कक्का? मरुआ रोटी, इचना माछ के चटनी, खुद्दी रोटी, पोठी माछ फ्राई, चेंगा बिरयानी। बाजा की परेस दिया? रौ जबरदस्त आइटम सब छौ। चेंगा बिरयानी ला। मंगला, चेंगा बिरयानी एक प्लेट कक्का लला। हैया तुरंत लबै छी। चेंगा बिरयानी नया आइटम, मजा आबि जेतै। रौ छौरा सब, चेंगा बिरयानी में कोनो स्वादो नहि बुझाइया। हौ कक्का, कोनो स्वाद नहि बुझाइ छ? उहुं। एकटा बात कहियो कक्का? कह न। स्वाद नहि एनाइ सेहो कोरोना के लक्षण भऽ सकै छै। कोरोना के लक्षण? बाप रो बा, लगैया मारल जेबै एहि बेर। हे भगवान! कक्का, की तकै छ? जल्दी से भागो हॉस्पिटल। और हो जादे रहो, बाप रो बाप, मारल गेलो, जादे रो, बाप रो बाप, भागो दे रे। आ, कोरोना, हे आप की करू, कोरोना भऽ गेल। अयो, तुम्हारा होटल में क्या क्या मिलता जी? जे जे खेबै से से मिलता जी। ओके ओके, हमको मेन्यू बताओ जी। पहले बेसिए ना जी। ओके। अयो, तुम्हारा होटल में इडली, डोसा, वड़ा, साउथ इंडियन फूड मिलता जी? हमरा होटल में मैथिल भोजन मिलता जी। दही चूड़ा, मरुआ रोटी, इचना फ्राई, मकई रोटी, पोठी फ्राई, चेंगा बिरयानी विदाउट मलाई। चेंगा बिरयानी जी, न्यू डिश। हमको चेंगा बिरयानी मांगता जी। रविया, एक प्लेट चेंगा बिरयानी दही। अयो, हमको कोई टेस्ट नहीं लगता जी। बुझाइया तोरो कोरोने छ जी। अयो, हम नेगेटिव है जी। ई साउथ इंडियनो के कोरोना छै की? रो बुधना, तू टेस्ट करी त चेंगा बिरयानी। तुरंते टेस्ट करै छी। स्वाद तऽ हमरो नहि अबैये। बुझाइया हमरो कोरोना दऽ लेलक, कोनो स्वाद नहि बुझाइये। आखिर की बात छै, एकरो स्वाद नहि बुझाइ छै? रे मंगला, तूहो खा के देखी तऽ कनी, आ कनी हमरो दे, कनी हमहूँ टेस्ट कैये लै छी चेंगा बिरयानी। हैया लबै छी। स्वाद तऽ हमरो नहि बुझाइया। तोरा बुझेलो स्वाद? स्वाद तऽ हमरो नहि बुझायल, मुदा मैटर बुझा गेल। की मैटर छै रौ? तुरन्ते तूहो बुझि जेबही। चेंगा बिरयानी के बनौने छलै? हैया हम। हमरा किया मारै छै रौ? चेंगा बिरयानी में नून के देतै? तोहर नाना? ठीके रौ, हम तऽ नूने देनाइ बिसरि गेलियै। हौ पहलवान कक्का, तोरा कोरोना नहि छौ। चेंगा बिरयानी में नूने नहि छलै, तऽ स्वाद कतऽ से एतौ?